मैथिली टॉप चैनल सब्सक्राइब करू, साथ में घंटी के बटन सो दबाउ ताकि हमर नया वीडियो सबसे पहले अहाँ तक पहुँचे। भऽ गेल? हाँ, भऽ गेल। लियौ, हटाउ तऽ। जा जा, ई की हाय, ई मुठिया के ले छी अहाँ? अही रे बा, तऽ मुठिया नहि लेबै तऽ कथी बगैर मुठिए के पीस दो? मुठिया अहीं से लै छी कि सबसे लै छियै? हाय, तऽ हाय, पैसो दै छी आ मुठियो लै छा? अही रे बा, तऽ पैसा खाली अहीं से लै छियै, मुठिया खाली अहीं से लै छियै? हाय, तऽ पैसा लै छी तऽ मुठिया कथी लै छियै? पैसो लेब आ मुठियो लेब। यहाँ ये ना कहा दोसर तेसर मिल में होय है? अही रे बा, दोसर तेसर मिल में एहन कोन मिल में ने होय है? नहीं होय है। पहिले लै छलै, अब नहीं लै मुठिया टुटिया। सब दिन से मुठिया लै छै, सब दिन से पैसा लै छै, ओना नहि करू। हाँ, तऽ पैसा तऽ लै है लेकिन मुठिया नहीं लै है, हम सुन ले छियै। है, यहाँ सुन ले छियै, हम लै छियै तऽ हमर बात सही रहतै कि अहाँके बात? है, ये कथी ओजरी ल धरे ना। ये कथी है? है, आ हम पूछै छी, हमर बाल बच्चा कह खती कथी? ये एकरा बाल बच्चा के हमी ठिका ले ले छियै। ए, तऽ अहाँ नहि ठीका लेने छी तऽ के ठीका लेने है? नहीं नहीं, हम पूछै छी, अहाँ जे आबै छी हमरा मिल में तऽ फ्रीए में पीस दू? तऽ पैसा नहीं दै छियै? मीटर न उठी छै? मीटर के पैसा मेहनत नहीं लगी छै? आ मेहनत के पैसा चलै छौ तऽ से? पैसा लै छी तऽ पैसा तऽ भए गेल मशीन के चार्ज। हाँ। आ हमरा धिया पुता के चार्ज के देतै? आय, हमरा लागी जन्मैला छ अपन धिया पुता? आय, अहाँ के लागी केला जन्माइब हम? हम अपने लागी जन्माइले छी तऽ हाँ। चार्ज लेबै ना। तो तोरा धिया, है, हाथ संभाल के हे, रख। फटाफट हमर हाथ नहीं पकड़ू, चुपचाप हम कहि देतौ ओइ ओइ आटा के फेर यहाँ पिसनाइ पीसब ना से खाइ ले पाल लगत। हे, ओहन बात नहीं बोला, बड़ तू अगराइल छ हो। अगराइल हम छी कि अगराइल अहाँ छी? एकटा तोरे मिल छ कि दुनिया जवार के ककरो नहीं मिल? तऽ दुनिया जवार के मिले तऽ अहाँ के खत लिख के मंगबैलियै? खत लिख कि अपने आओ दौड़ा ले लिए? ये दौड़ा ले ले तऽ भोरे भोरे हमर बॉडी खराब करब तऽ ठीक रहै। आ भोरे भोरे हमरो मूड खराब नहीं करा, नहीं तो उखड़ा लगबो सौंसे। आ यहाँ के कोरे लागे हम सीधे। हाँ। उखले लागे छी कहाँ दुनी कहै छी से। नीचा से ऊपर तक लगा खाइन देबो। आ हाँ। यहाँ के ऊपरी से लगे नीचा तक लगे खखोरि देब। धरू एहि में से। ई ले धारा ले। कहाँ दुनी चुपचाप। हाय, बेसी तू हाथ नहीं लगाबा, हम कहि अरे देलियौ। कथी के झगड़ा छियै हो? कनी पीस दे। हाँ, धरा ना एहिमे, धरा ना एहिमे। हो, झगड़ा कथी के? झगड़ा कुछो के नहीं। ई देखो। हाँ, धरा। एगो बात तोरा कहै छियौ। हाँ। एकरा ले नहीं पिसाब, पैसा के पैसो लै है, ऊपर से ई नप्पो लै है। ओ भाई। मुठिया? हो, हाँ। मुठिया। हमरा से तो सब बेर तू लै छौ। लै छियो कि नहीं लै छियो? कहि दो हकेन का ए, कहि दो है ये। तू ने मुठिया लै, जब पैसा लै तो मुठिया ना, जब मुठिया लै तो पैसा नहीं मिले। इहो बात तऽ उचिते कहै छौ, जब पैसा लै छौ तऽ मुठिया किया लै छौ? हाँ। हो, तऽ पैसा लै छी मशीन लागिया, मुठिया लै छी धिया पुता लागी। हाँ। तोहर धिया पुता के लोग ठिका लेलो छै की? हाँ। तू कैला ई महिला के चक्कर में फंस गेला है? आय, हम पूछे छियो, आइए से मुठिया के लेन देन के कारोबार है? हाँ। पहिले तऽ लोग हमर मुठिया डालै हमर छलै। हमर पहले बाबे मिल चलब, ई बाबे के कारण है तऽ अच्छा। बाबा मुठिया लेते लेते हमरा बाबू के बड़का कल के पोस सब पाल दिन के तू मुठिए लेबा। आ तब हमर बाबू से मिल चलल के तऽ हमरा पोस पाल के मुठिया के खायल पियल दे है। तऽ तू की चाहै छौ, तोहरो धिया पुता मुठिए लए कऽ पोस पाला जाय? तऽ हो, हमरा घर के तऽ संस्कार आँय? ये है। लोग हाँ। 2 किलो 3 किलो आटा पिसबै लाबै छै, तू ओहिमे से 2 मुट्ठी निकालिए आ लेबह ऊपर तऽ से लोग के पाइयो देतै की? लेतै। आ ओकर से पैसो लेबह। हाँ, तऽ हम अपन मेहनत मजदूरी के पाई ले छौ, तू सब ओना किच किच नहीं करब। मुठिया हाँ। कथी लै छौ? सुन ला, मुठिया लेबा तऽ पाइ आब देबो, हमहूँ पाइ मुठिया लेबा नहि तऽ देबो। मुठिया नहीं देबो। कथी? कथी नहीं सुनला, कान में बहिर था। ए सुनो, ज्यादा किच किच, मुठियो लेबा पाइयो लेबा, ज्यादा के किच किच करे तो सीधे अपन पीस दू। हम लए के चले। अपने मने ला लेबै। हाँ। कते कते जबरदस्ती। ए, छोड़ दे ना। ओकर छोड़ दे ना। जबरदस्ती कथी? आब हमहूँ ने मुठिया देबो। हम मुठिया नहीं देबो तऽ नहीं देबो। आब हमहूँ से बात तोरा कहि दै छियौ, सुन ला। हौ भाई, सुना, तोरा सबके खेत हो तो खेत उपजबै छ। जी। आ हमरा तऽ इहे है ना सारा चीज, तऽ हम अही के उपजा खबै ना तऽ कोन उपजा कोन हमरा तऽ तू एकेटा बनती है? चीज लेबह ना? हाँ। पैसा लै छह तऽ तू मुठिया किया लै छह? हम तोरा पूछी, जो खेत में जे जाइ छौ धान रोपे, धान अथी छिटी छौ कि ना छिटी छौ? छिटै खाद? छै, हाँ। आ दूगो चीज करै छौ? हाँ। तऽ हमहूँ दूगो चीज नहीं लेबो। हे, ओ तऽ पाठ नहीं पढ़ाब, बुझला कि ना? अपन दिमाग के अथी अपना है? पास राख। अहाँके कोन गाँव में घर है? कोन गांव में घर है? हैं? ए, पहली बेर एली पिसाबा। ये हौ, तोरा से हम तोर कको से लेत रहलियो हँ। हाँ। पूछियो हँ। हाँ। तोरो से तऽ लेलियो। हम पहिले लै छली ना पाठ। है, पहिले कथी? काल्हे के बात तऽ पहिले। पहिले लै छली ई तऽ सब पहिले दिना लै से छली। मुठिया लै नहि लै छै। छियौ। एखन तक लैते छै, एकर बापो लेलकै एकरा तऽ नहि दो केओ लेलकै। कथी कहली ताहि दुआरे ने अहाँ सब मुठिया लै छली, नहि किछो कहै छली ओहि दुआरे। अहे, ज्यादा मुठिया मुठिया पर जे जोर दे तो सीधे मुठिया देब हम। हे, हम छोड़ अरे देबो, तोरी अपने के हम अपना घर और पर जबरदस्ती रखब। चलै छै, हाँ? महिला के हाथ हे, लगा तऽ जबरदस्ती के करू। हे, फुला देबो तोरा। हाँ। देखो, लेडीज के ना कहबा तू? हे, तऽ तू जबरदस्ती हमरा मिल मुँह मुँह कते फाटल, मुँह फटा के। हे, मुँह फाटल अहाँ लेडीज के। के मुंह लगबै छ? हे, लोहन लेडीज हाई कैला दूध ना चूर देता एखन सनका दिया। ए, मर दे नहीं त तू दोसर गांव वाला बुझै छो हा? हे की बुझै छ आ तू की बुझै छो हा? एखन सनका देबऽ तऽ तोहर ए, चुरिया चुरि ओकरा देतौ। सनका देब हम सनकल छी ये संकल छै तऽ अपना घर में कि आ दोसर तू के अपने घर में रहबे के हां के के कहै छै गे नहीं काम ये। ये हो तो तोरे बहू त हमर बहू के ना बता रे है तोरे हाँ, जका हो तो की? ए, तोरे घर वाला तू रो ए तोरे घर में बड़ी सनकल मिल वाला छै बेसी बुझै छै हँ, एकरा तऽ बेस- कोनो काजे नहि छै मुठिया लेतै दू दू मुट्ठी के हँ। एक मुट्ठी लए ले तोरा मना केना छै जियो। बात हम करै छी ओकरा जोरे तोरा मिरचाई जकरा कैला लागि गेल हमर पीस दे तऽ त पीस देबो त कहि दै छियो किछ किछ नहीं करब मुठिया नहि देबऽ हाँ। पैसा देबऽ तऽ मुठिया नहि देबऽ कथी? पैसा देबऽ तऽ मुठिया हम नहि कहै छियो देबऽ मुठिया लेबो मुठिया नहि देबऽ हम लेबो। मुठिया नहि देबऽ ला ला जा दोसर मिल हे तो ते एकरा नहीं तोरा संग हजारों मिल पैसा निकालू। कथी के मुठिया देलो त कथी के पैसा दियो चलू पुला पर बैस हे, हे। के कहबै एकरा हे, मिल रुको। नहि जो कथी रुको चुपचाप मुठियो नहीं देली एक चुप हँ पुला पर बैस के अखन से जते हेतै सबके कहबै एकरा मिल हे नहि हे पैसा धरू कि नहीं भला आदमी के काम है त पैसा दिनु त ठीक ना होय कथी के पैसा वही रे बा गहूम पीसे नहीं दे के पैसा मुठिया नहीं देलियो का जा अब हम कह दे छी आप बर्दाश्त नहीं कराब एकटा चीज की छोड़ ले हे त ये गो चीज सब चीज से दू गो चीज लेते मुठिया लेलको तोरा से हां एक हले दू मुट्ठी ले तो निकाल के एहिमे से लाब ए ए ए हे हे रे बा रे त दू मोती का हे तो चल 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 काहे चीज कथी है अरे कथी है हे ये कथी है आटा है छोड़ा हे ये आटा के गुहा कीचड़ कर देब हम चल आटा पीस देबो हे। पीस नहीं तो ला दे हे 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 बताओ हो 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 हे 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 बाबू हे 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 मर्दबाऊ भला आदमी के काम होता हमारा आटा दे देने तो ठीक ना होता हे हे मौगी स्काई वेटर वाली है हे दूरे पर सर सर भागल जाय छै हे हे धान ओबरे रखा मरते धान तान न कुटबो हम देबो मैं ई दौड़ल चल अबिया मुंह बाब के।